एहने एहने वीडियो सब अहाँके मोबाइलमे सबसँ पहिले आबै ताहि दुआरे ललका बटनके दाबि कऽ सब्सक्राइब करू आ ई बेल आइकनके भी दाबै लए नहि बिसरब। धन्यवाद। तभी ने फोन करलियै। भेटल रहै ताहि दुआरे फोन करलहुँ। भेटै ले? हँ। काल्हि तऽ भेटले रहियै। नहि, फेर आइ भेटै लए रहै। बैठू ने। ये बैसू। गप कहब। कहू ने। बड़ मन खसल यऽ? नहि किछु। नहि किछो तऽ मन खसेने छै कथी ले? ककर बियाह छियै? देखियौ ने, पढ़बै तऽ बुझिए जेबै ने। यही के नाम लिखल ये एहिमे? छलो ये उमरे छियै, हमर बाबू नहि मानलकै तऽ हम की करतियै? बाबू ने मारलकै, अहाँ जे हमरा संग वादा करलियै तऽ से वादा नहि करबै? वादा करलियै, मगर माय बाप के इज्जत प्रतिष्ठा के बात छै, की करबै? आब नहि बुझने रहियै तऽ हम अहाँ संसार नहि देखै छियै, एते चलै छै से होइ छै। नहि मानलकै, कहलकै जतऽ बाप भागियो जतियै आब तऽ माय बापके इज्जतो चलि जतियै, आओर कथी छै, तऽ जतऽ जतियै ततऽ से ताकि काटि कऽ फेर दोसरे से बियाह करि दैतियै। की करतियै? मतलब अहाँ ओते दिना सब वादा करलियै से वादा तोड़ि देबै हमर? नहि नहि यौ, हम की करब? हम अहूँके नहि छोड़ सकै छियै, लेकिन माइयो बापके तऽ माय बाप आब जानबे करै। अहाँ अपन हिसाबसँ करै छियै, अहाँ अपन जिंदगी जीबै कि माय बापके जिंदगी जीबै? आब कल कर हमे की करबै? हमे नहि आब ओकरा नहि नहि कहि सकतियै तऽ हम की करतियै? हे, अहाँ हमर कास्टो नहि मिलै छलियै, आब हम केना करतियै? नहि मानलक। कास्ट मिलै छै तबे टा बियाह करै छै? नहि मानै छै घरके लोक तऽ घरके लोक थोड़ी मानतै। अपना आरमे नहि मानै छियै कास्ट तास्ट, या घरके लोक तऽ नहि ने मानै छै, की करबै? हम तऽ अपन वादा जना तना निभेबे करब। अहाँ से वादा करना रहै ने, हम तऽ की करब? अहाँ नहि रहबै तऽ हमही लेके की करबै? चाहै छियै हम पूरे हम चलि जायब, पूछिए के चलि जायब। नहि, एगो नहि बात। कोना ने अहाँ से हम ओना नहि बात। वादा जब कर देने रहू तऽ से सब ने काट लिअ। ए, ये बेटा, नहि मन हेतै यार। हँ, हमर मन हेतै या या नहि मन हेतै तऽ नहि एबै। सुनै छियै? कहू ने। ए, अहूँके हमरा से नीक कनिया भए जायत। दिल ये, हम की करबै? नहि मानै छै हमरा घरके लोक। नहि मानै छै से वाला बात थोड़ी हेतै। एते दिना वादा कर लेलियै, आइ जे छै से आइ ठकै छियै, फुसियाबै छियै। हमे घरक लोक के से सब नहि हैत। हमर अहाँ खातिर हम अथी करलू तऽ हम कथी करबै? हम जिए के की करबै? ए, ओना नहि बाजू, ए, ओना नहि बाजू। हम जिए के की करबै? हम नहि, नहि नहि बाजू। अहाँ से हम वादा करने रहू ने। सुनू ने, ए, ए, हमरो से नीक कनिया भए जायत अहाँके। अहाँ से नीक? हम अहाँ खातिर हमरा से नीक कनिया खोजब। ओ सब छोड़ि दियौ। अहाँ जब अहाँ अपन बाप माय के मान मर्यादा राखबै, अहाँ जे करबै से करबै। हम तऽ कहलहुँ एके दा जे छै से बुझलियै ने, हम एके दा हम कहलहुँ जे सुनू नहि ने, हे, गप मानि लिअ। गप कहि हमे हम कहै छी ने, हम ताकि देब अहाँके, हमरा से नीक ताकि देब। एतऽ देखै छियै तऽ कते हम अहाँके रखने छली, दिलमे सजा सजा कऽ रखने रही। ये अहाँ एको मानि दिन लेब हमर हमर विचार गप। नहि करियै ने। मानि लेब हमर गप। जिए के की करबै हम दुनियामे? ओना नहि बाजू से ने। सब नहि हेतै। गेलै आ छोड़ा सब तऽ ओहिना आइ काल्हि कहैत रहै छै मरि जेबै, मरि जेबै। थोड़ी मरतै हमरे खातिर तऽ ओहि खातिर खातिर छोड़ा के मरि जेतै? ओते जे मरऽ लागतै तऽ सब कते मरतै, कते मरतै? ओहिना गप मारैत रहै छै हमरा लग। छोड़ि दी, जाइ छियै हमे, आब की करबै? ठकि ठकि कऽ एते दिन एकरा खातिर हम एको ई करि लेलकै तऽ करि लेलकै। हम अपन वादा अथी करि हम तऽ जे फाँसी लटकि जेबै, एहिमे लिख दै छियै, तब ने बुझतै कथी खातिर मरलै। अहाँ खातिर हम नहि अथी भेलियै, ताहि दुआरे फाँसी लटकि कऽ मरि गेलियै। अहाँ हमरा धोखा दए देलियै, हम दोसर कथी लए रहबै, से सब अपन लिख देलियै अपन। आब भए गेल, फाँसी लटकि जाइ छियै हम। राति जाहिठाम हेतै तऽ लोक सब तऽ देखबे करतै ने कथी खातिर मरलै। पगड़ियो डरतै। छौड़ा ये गेलै बैगन पटबै लए भोरे बाड़ी, छौड़ा बाड़िएमे विस्मित भए गेलै। की भेलै नहि भेलै, खाइयो लए नहि एलै अखन तक। जे छै नाश्तो बना कऽ राखल छै घरमे, अखन तक की कहै छै, कतऽ छै नहि छै, थाह नहि छै। कोना छै रे? आ कोना छै अभी कतौ नहि देखै छियै रे छोटका सब हाँ रे तोरो के घर में हर से घरे में रहै छी घोसियाल ए देखी ने भैया कतऽ गेल छौ कोना गेल छौ एलो ना बैगन पटल हमही खिसियन रहियै आब केना भेलै नहि भेलै देखी ने कोना छै रे हमरा तऽ कुछ समझे में ना आबै छै आँय जाइ छी ताकबो कोना गेल छै झोरी में नहि छौ रो खा लै छी घर में एते के बोली नहि निकलै छौ मुँह से कहे तोर से बतबी कान पे यार बूढ़ भेलो आबो नहि सुनै छियै ओते देखी ना भैया कतऽ झोरी में गेल नहि छौ। छौ ठोकरी में ठोकरी में की कर एगो बाप रे बाप एगो हमर बेटा मरि गेलै गे एगो केना भए गेलै गो एगो बाप गो बाप अरे पकड़ न रे मुँह की ताकै छियै के तऽ लान रे कुर्सियो घुसका के लान रे एगो बाप गो बाप हमर बेटा मरि गेलै गो केना करबै यार अरे लान कोरा में उठा के रे अरे केना के मरि गेली रे एगो कथी कथी रहे देखी चिट्ठी कथी छै रे ओहिमे तऽ लिखल छै एकटा छौड़ी के नाम आ बाप गे बाप गे बाप गे एगो छौड़ी खातिर मरि गेलै गे बाप गे एगो एहिमे लिखल छै हम तोरा से प्यार करै छियौ तू हमरा से नहि करली लव लव छी झब छियै रे लवे छियै लव छै रे हाँ एगो बाप गो बाप एगो आहा सासो ने चलै छै बौआ। अरे मर गेलै साँझ के लागे चलते देखिए हमर बेटा के लड़की के चक्कर में मर गेलै गो हमरा कई दिन तोरा बियाह नहीं कह देलियो हम के बेटा एस एल सी पढ़ते पास हेतै तब बियाह के बाय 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 एगो पंडित आर के बोला ने गाम समाज लोग सबके बोला ने अब बेटा आ पढ़ते एकरा एकटा लड़की के चक्कर में हमर बेटा मर गेलै गौवा एगो हमरा नहीं कहला तोरा ये बियाह कर दे पापा आई मर गेली ओ बाप अरे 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 कथी लागल रे अथी धोती तोती नहीं छौ घर में अरे ई नहि छै यहाँ छै हमरा पिल्ला धोती देबी हमरो बबैया एगो बाप गो बाप हमर बेटा मरि गेलै ओहो छोड़ी के नीक नहि हेतै दोसर बियाह कए के चलि गेलै आ हमर बेटा देखियौ फांसी लटकि के मरि गेलै गो बाप आब केकरा लए के रहबै हमरो लेल नहि सोचली तो अपना मायो लेल नहि सोचली गो बाप आब केकरा देख के दुनिया में रहबै संसार में जेना लगै छै हवे बहि गेलै लव केला आ छोड़ी कहला बियाह नहि करबै छोड़ा फांसी लटकि के मरि जाइ छै सएह हमर बेटा गया लेल गई गौ बाप आब केकरा देख कर रहबै संसार में गौ बाप।